एहन समय में समस्या पड़ जा है, एहन समय में समस्या पड़ जा है धौ तोरी के की करू न करू, पागल भ जतियै सोच सोच के। जौन है खेत में हमरा ने जौन के बीड़ी पिए ले खैनी खाए ले पैसा है, ने साग तरकारी है। अब जौन सबके कथी देबै खाए ले, कथी देबै पिए ले, हमरा कुछो नहीं पूरे। सागो नहीं, दाइलेटा तो नहीं खा लेते, नहीं पी लेते, सोका सोक दाइलेटा। सागो चाही ओहिमे, मसोलो चाही, तब ने हेतै नीक लगतै खाए ले। आब हम केना करिए की करिए। जाइ छियै शमशेरपुर बाली भौजी लग, साग कहबै ला, कहे भौजी 2 किलो हमरा आलू दऽ दे, 2-4 दिन पैसा दऽ देब, भऽ जेतै। अपना करे पड़े तब ना, सौंसे जिला के कदुआ करा दे छै, आ ई लोग के देह दहाइत रहै छै। आ एहन टाइम में गैस हो रहा छै ने, की कहू। आइ देखा कहू जल्दी भात हेतै, आ खेत में छै जन। दिमाग खराब गैस कते जल्दी चाय कर हमर। ये शमशेरपुर वाली भौजी यना किया 3-3 करै छियै बत्ती जे रे कि भैया जी 3-3 करबै खेत में। नहीं ये की कहब, भात पकाय ले लागै छी जरना। भौजी हाथो चिरा चोखगर है, सैंक गरत की कहब, एहन टाइम में गैस हो जाइ छै ने। ये अहू के समस्या अछि भौजी। होए बड़का समस्या। हमरा समस्या है भौजी। तोरा कोन समस्या? हमरा समस्या है ने भौजी, तब तो हम अहाँ लग गेलियै। हाँ तो हम अहाँ के समस्या के कथी कर दे भौजी? हे कनी मदद कऽ देतियै। कथी है कहू ना। हे भौजी हमरा जन है की भौजी। हाँ तो कथी? तो हमरा साग नहीं है, साग है नहीं नहीं भौजी। तो हम यहाँ के शमशेर बाली भौजी से जाइ छियै 2 किलो आलू मांगि लेबै। और कथी? आ कहली 1 किलो प्याज। तरकारी के बात नहीं करू, हमरा अपने अहाँ से बड़का टेंशन अछि। अहाँ के भैया हमरा एतेक टेंशन कपार में दए देने छै ने, से की कहब। गोटे जिला के कदुआ कर देने छै, आ खेत में 50 टा जन छै। हमरा भात नहीं लेला धनसन होइ छै, आ गैस हो छै एलसी जरना ले ले। अरे बाप रे, खेत हो बेसी त बेसी जन नहीं लेता जी धनी, त ओते जन नहीं लेतो भैया। भैया त ठीके करने छौ की। हां त मिल के करते तब ने, हमरे टा कपार में पटक दे छै। हमरा सगर कथी डहू मोरू। हे बाप रे बाप, हे भौजी मुहो कान फोटे केना केना के बत्ती तोड़े। ए अहाँ साग मांगे छी नहीं छै, हमरा अपने खेत में से 50 टा जन है, हम अहाँ के कतौ से देब साग? हे ना सुनो ना भौजी, त एना करती भौजी, हे अहाँ हमरा निन्हे के द देती 1 बाटी। ये अखन त हम भरका चूल हो न पजान छै, हम अहाँ के कदाम के देब? रुकू, एकटा छै हमर लग साग अथी हो, ओ त देखै छी ओ त खता में हमर ओ त कच्चू छै, जाउ वएह तोड़ लेब, वएह टा साग रहल छै। कच्चू साग? हां कचुआ के साग खा है? है एहन बात करे, कच्चू के कहो साग खेता, घास पात के कहो साग खेता। घास पात के खाए वाला छै कच्चू, हमहु तोड़ के लागल छी, जाइ छी वएह नीनबै अखन। कच्चू कच्चू खाए, सुगर खाए है, सुगर के त है उसैन के खाला। कथी हम सुगर छै या हमर जन सुगर है खेते उ कच्चू साग कुहिया साग है? कुहिया साग नहीं छै, सबे गोरा खाय छै। अहाँ कहियो ने खेने छियै? हम कहाँ खेने छियै कहियो कच्चू तच्चू। अते आबू, ई सब तोड़ लियौ, कते नीक छै, तोड़ के ले जाउ आ साग नीन लू। ये तोड़बै? हां त नीनबै केना? खेना केना कसो जे दऽ देबै एना खे रोटी जखा। अते आबू, अते आबू कहै छियै, रोटी जखा एकेटा से थोड़ी ना होइ छै। अते आबू तोड़ू ना, केटा तोड़बै? 4-5 टा तोड़ लू। की जाने कोन लोग छै आइ तक ने खेने छै कच्चू साग। अकरा ना हे भगवान, उ कथी ला तोड़ लिए? ई मात्र तोड़ू नहीं। अकरा ना जाके घर में सुपा में हैत तो सुपा में आनके उठा देब। अथी कथी कहै छै, आटा नहीं रहे, आटा साइन के नून तेल मसाला बुकनी सब चीज दे के, हां ओय में आनके सुपा में चोपता चोपता के चोपता चोपता के वह आटा आनके ऊपर से लगा देब, आनके गुड़िया देब, अथी जका हां रोटी जका गुड़िया देब, गुड़िया देब। हां आ वह के कनिए कनिए चक्के चका चक्के चका चक्के चका काटि लेब, काटि लेब। हां हां काटि के आ त माछ कर लगै छी ना, तेरम कर लगाब आ तब मोर मसाला दे के झोर के रबा त खा लेब। हेतै ये बुझलियै ना? हेतै हेतै भौजी, हम जाइ छियै। हलिया तोड़ लू आ तब ले जाउ। ई कच्चू हमर बाड़ी में बहुत है, त अपने बाड़ी में हम तोड़ लेबै भौजी। हलिया जाउ जाउ जाउ, हम जाइ छी, हमरा बहुते छै। हेतै हेतै भौजी हेतै।